या मंदिर नहि जायब? हँ ये बहिन दाइ, जेबै एक रत्ती बैसत। हैया एक रत्ती फटकि कऽ दऽ दै छियै। की कहबनि, हमरा घरक जे लीला छै तऽ की कहबनि, बुझलखिन? आ पत्नी वाली धोइ कऽ हिनका देलकै परसुए, आ एना कऽ एकोटा हमरा पुतोहु सबके सूप नहि धरऽ अबै छै। आ ओ एखन उपनयनक हिनका चलै छै, उपनयनिया अङ्गना चलि गेलै। आब हम कहै छियनि जे 2-4 दिना घरमे आटा छै। मंगलके कहने छलियै, कहलकै जे फटकि कऽ राखू, हम साँझमे जायब तऽ पिसेने आयब। आ हमर पुतोहु सब एहन छै, सूप जे धरै छै, बुझलखिन? लगैया नैहरामे हाटक चौरा बाटक पानि देखने छी, किछु देखनहिए नहि छी, एकोटाके कोनो ढङ्गे नहि छै। हम सोचै छी जे आब ई सब अपन करऽ धरऽ सीखऽ, सब लोक किछु सिखै नहि। हमसब नहि नैहराके सभ कऽ के धनिक छलियै। हिनका सस्या मोनके दौन होइ छलै, बड्ड दुलारू, लेकिन सबटा एना कहै छै कि अन्नके कोन बना कऽ खाउ कि कोनके अन्न बना कऽ खाउ। आ हिलरल कतऽसँ हेतै? हमरा सबके देखियौ, हिलरि कऽ हिलरि कऽ एना एना कऽ कते दिन एना कऽ सिखने छियै, कते दिन सिखने छियै। ई खुद्दी एना कऽ हेतै? हेतै ओकरा सब बुते? हेतै? हेतै हिनका? की करबै, जाबत छियै ताबत हिनका कऽ दै छियै। हैया फटकि लै छी, चलब चलब, जेबै नहि तऽ मन्दिर जेबै, नहि तऽ हमरा हिनका 2-4 दिनक आटा रहिते छै ने, तऽ पिसा कऽ राखि दियौ। तामा लऽ लऽ कनि दिअ, एक तामा दिअ, एक तामा, ओ नहि नीक लगैया, तऽ हिनका हैया दऽ दै छियै फटकि कऽ, आ तखन जेबै। नहि छै एकोटाके कोनो, खाली मोबाइल भरि दिन देथुन चलबै लए तऽ चलबैत रहतनि। एहि सबके कोनो ढङ्ग नहि। हमरा सबके तऽ जथा जमीन भगवान देने छथिन, जे लिखल हेतै हेतै, हम की करबै? हँ, हैया दऽ दै छियै, धोल छै, एक से एक झटकन दऽ दै छियै आ चलत। हमरो दीप सब दिवाली ओरियायल।